नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा में प्रमुख प्रतिपक्षी के भूमिका देल जेबाक कांग्रेस के अड़ान यथावत। कांग्रेसक अवरोध के कारण बैसार स्थगित। प्रदेश सरकार जल्दी पूर्णता पेबाक राजपा अध्यक्ष मंडल के सदस्य महतो के दावी। मोदी के स्वागत में कोनो कसर बाकी नहीं रखबाक प्रतिबद्धता। मोदी के भ्रमण में ध्यान में राख कर जनकपुर में तैयारी तीव्र। मुख्यमंत्री, मंत्री आ सांसद सहितक जानकी मंदिर से 12 बीघा सड़क सरसफाई। मोदी के जनकपुर भ्रमण के दिन प्रदेश नंबर 2 में सार्वजनिक छुट्टी देबाक प्रदेश सरकारक निर्णय। स्वागत के लेल जनकपुर आब सब संगे आह्वान। आ भारतक विभिन्न स्थान में अन्हर बिहार के प्रकोप। उत्तर भारत में 100 से बेसी लोग के मृत्यु। नेपाली कांग्रेसक अवरोध के कारण प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभाक 24वां बैसार स्थगित भेल अछि। बजट ऊपर परामर्श करबाक कार्यतालिका रहल बैसार के शुरू में कांग्रेसक सांसद लोकनि उठि कऽ विरोध जनौने छलनि। तकरा बाद सभामुख के आदेशानुसार बजने कांग्रेस के सांसद उपेंद्र कुशवाहा अपन दल प्रमुख प्रतिपक्षी के हैसियत पाबा परबाक बात बेर बेर बैसार में उठाकऽ ध्यानाकर्षण करौलो पर कोनो सुनवाई नहि भेल उपराग सुनौने छलनि। ओ कोनो शक्ति के कारण सुनवाई होबऽ नहि सकल कहैत आशंका समेत व्यक्त केने छलनि। सांसद कुशवाहा बिना प्रतिपक्षी संसद के कार्यवाही संचालन होबऽ नहि सकबाक धारणा रखने छलनि। 2 महीना समय व्यतीत भएको छ, तर कुन कारणले हो, कुन शक्तिको स्रोतले हो, आजसम्म त्यो प्रतिपक्षको मान्यता प्राप्त नेपाली कांग्रेसलाई दिएको छैन। म सभामुख मार्फत यो हाउसको ध्यान आकर्षण गर्न चाहन्छु। हाउसलाई अति गम्भीर हुन आग्रह गर्न चाहन्छु। सभामुख महोदय, संघीय कानुन, संघीय नियमावली अनुसार यो हाउस मलाई लाग्छ आजसम्म चलेको छ। त्यो संघीय नियमावली बमोजिम ठिक हुबहु अहिले पनि मैले थाहा पाएअनुसार संघीय नियमावलीमा हुबहु विपक्षी दलका नेताको परिभाषामा मन्त्री परिषद गठन गर्ने वा मन्त्री परिषदलाई समर्थन गर्ने दल बाहेकका 10% भन्दा माथिको दललाई संसदीय प्रमुख संसदीय प्रतिपक्षी दलको नेता बनाउने चलन छ। तर मलाई दुःख लागेको छ, हामीले 4-5 दिन पहिला पनि यो कुरा उठाएका थियौँ। आजसम्म सत्ता पक्षबाट या मन्त्रीज्यूहरू तर्फबाट कुनै किसिमको पहल भएको छैन। फोरम आ राजपा गठबंधन के सरकार रहल प्रदेश नंबर 2 में प्रमुख प्रतिपक्षी के हैसियत अपना सब पावल जेबाक अपना सब पावा परबाक कांग्रेस आ एमाले के दावी अछि। एमाले फोरम आ राजपा गठबंधन के सरकार के विश्वास के मत द चुकला से अपना सब स्वतः प्रमुख प्रतिपक्षी के हैसियत पावा परबाक नेपाली कांग्रेसक जिकिर अछि। प्रमुख प्रतिपक्षी के विषय मिलेबाक प्रयास में भिनसर 1 बजे बजाओल गेल बैसार 3 बजे मात्र शुरू भेल छल। मुदा नेपाली कांग्रेस प्रमुख प्रतिपक्षी के भूमिका अपना सबके देल जेबाक अडान पर कायम रहला के बाद सभामुख दोसर सूचना नहि आबऽ धरि के लेल बैसार स्थगित भेल घोषणा केने छल। बेर बेर संसदक ध्यानाकर्षण करौने कांग्रेस आ बैसार अवरुद्ध करऽ लागल अछि। प्रदेश नंबर 2 के गठबंधन प्रदेश नंबर 2 के गठबंधन सरकार में नीचा ऊपर हेबाक हल्ला चलि रहल समय राजपा अध्यक्ष मंडल के सदस्य राजेंद्र महतो प्रदेश सरकार जल्दी पूर्णता पेबाक दावी केलनि अछि। जनकपुर में आइ भेल कार्यक्रम में नेता महतो राजपा सब मंत्री सब सरकार में सहभागी भ चुकल आ बाकी रहल 3 गोट राज्य मंत्री समेत जल्दी सरकार में सहभागी हेबाक धारणा रखलनि अछि। राज्य मंत्री भी भ जेतै, जल्दी भ जेतै आ जल्दिए ओकरा रखल जेतै। कोनो काम तऽ नहि बिगड़ रहल है, लेकिन जल्दी भ जेतै। अगिला पार्टी के बैठक में विचार है। ओ राज्य मंत्री चयन में विलंब भेलो पर सरकार के काम कार्यवाही में कोनो असर नहीं कर रहल दावी केलनि अछि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर भ्रमण के विषय में नेता महतो जनकपुर धाम मोदीमय भ रहल बतौलनि। ओ मित्र देश भारतक कार्यकारी प्रधानमंत्री के ऐतिहासिक भ्रमण भ रहल आ हुनक स्वागत में कोनो कसर बाकी नहि रखबाक प्रतिबद्धता जनौलनि। और तेसर सबसे महत्वपूर्ण अभी हॉट केक के रूप में मोदीमय जनकपुर, मोदी जी के भ्रमण से मोदीमय जनकपुर भ रहल है। और भव्य स्वागत के तैयारी भऽ रहल है। एकटा ऐतिहासिक भ्रमण छै जनकपुर के लेल। राष्ट्र सरकार प्रमुख, देश के सरकार प्रमुख के प्रथम भ्रमण छै, भारत के प्रधानमंत्री के प्रथम भ्रमण छै। एहि लेल उल्लासमय वातावरण जनकपुर लगायत एहि प्रदेश में और प्रदेश में उल्लासमय वातावरण छै और जनता स्वागत के लेल आतुर छै और ओहि के हिसाब से तैयारी चल रहल छै। भव्य स्वागत हेतै एहि प्रदेश में, एहि जनकपुर मिथिला धाम में, जनकपुर धाम में। और एकटा विषय ओहो छै। कार्यक्रम में जनकपुर उप महानगरपालिका के विभिन्न वार्ड के जनप्रतिनिधि लोकनि वार्डक समस्या के विषय में महत्व के जानकारी करौने छलनि। कार्यक्रम में जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 11 के वार्ड अध्यक्ष रामचंद्र शाह, सदस्य लोकनि संतोष शाह, रंजीत शाह, रेखा मंडल, श्रद्धा खातून, वार्ड नंबर 3 के अध्यक्ष दीपेंद्र शाह, वार्ड नंबर 10 के प्रतिनिधि सब सहितक सहभागिता छलनि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर भ्रमण के ध्यान में राखिकऽ आइ बृहत सरसफाई कयल गेल अछि। जानकी मंदिर से 12 बीघा सड़क क्षेत्र में सरसफाई कयल गेल अछि। मुख्यमंत्री से लऽ कऽ विभिन्न दलक नेता तथा कार्यकर्ता सब, संघीय सांसद, प्रदेश सांसद, कर्मचारी, सुरक्षाकर्मी सहितक सब झाड़ू लऽ सड़क साफ केने छलनि। सरसफाई में मुख्यमंत्री लालबाबू राउत, भौतिक योजना मंत्री जितेंद्र सोनल, संघीय सांसद राजेंद्र महतो, सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, प्रदेश सांसद परमेश्वर शाह सहितक सब सहभागी भेल छलनि। तहिना जनकपुर उपमहानगरपालिकाक मेयर लाल किशोर शाह समेत सहभागी छलनि। प्रधानमंत्री मोदी जनकपुर अयबाक निश्चित भेलाक बाद प्रदेश सरकार आ स्थानीय सरकार तैयारी में जुटल अछि। नागरिक अभिनंदन करबाक ठाम 12 बीघा के सरसफाई कऽ कऽ मंच बनेबाक काज सेहो भऽ रहल अछि। तहिना जानकी मंदिर से 12 बीघा सड़क कात के भित्ता सब सफा कऽ मिथिला पेंटिंग बनेबाक काज समेत भऽ रहल अछि। संगे एहि क्षेत्र में स्वागत द्वार निर्माण आ नाला मरम्मत के काज सेहो भऽ रहल अछि। भारतीय प्रधानमंत्री मोदी बैशाख 28 गते पटना से जनकपुर अयबाक कार्यक्रम अछि। एहि बीच भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनकपुर अयबाक दिन प्रदेश नंबर 2 में सार्वजनिक छुट्टी देल जायत। आइ बैसल प्रदेश 2 के मंत्रिपरिषदक बैसार बैशाख 28 गते प्रदेश स्तरीय सार्वजनिक छुट्टी देबाक निर्णय केने मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय सचिव हरि फुयाल जानकारी देलनि अछि। सरकार प्रदेश भीतर के 8टा जिला से मोदी संबोधन करबला कार्यक्रम में 50,000 लोक सहभागी कराबऽ सर्कुलर जारी केलक अछि। मंत्रिपरिषदक बैसार 2टा और विधेयक बनेबाक विषय में सैद्धांतिक सहमति देबाक निर्णय केलक अछि। नीति आयोग गठन तथा कार्य आदेश विधेयक आ प्रदेश प्राकृतिक स्रोत व्यवस्थापन विधेयक बनेबाक विषय में मंत्रिपरिषद से निर्णय भेल मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय जनौलक अछि। फौजदारी अभियोग लगला पर सांसद पद से निलंबन नहीं कयल जेबाक नेपाली कांग्रेसक अड़ान के कारण संघीय संसदक नियमावली मस्यौदा अंतिम रूप पाबऽ नहीं सक रहल अछि। नियमावली में भेल अव्यवस्था के तोड़ि मरोड़ि कऽ सरकार विपक्षी सांसद सब संगे के समय कोनो समय राजनीतिक प्रतिशोध ल सकबाक कहैत कांग्रेस अभियोग प्रमाणित नहीं होबऽ धरि सांसद पद से निलंबन नहीं कयल जेबाक अड़ान लेलक अछि। अदालत से फौजदारी अभियोग प्रमाणित भेला पर सांसद स्वतः निलंबन हैत त्याँ एहिसँ पहिनहि नहि कयल जेबाक तर्क कांग्रेस के अछि। सभामुख सहितक दल के प्रमुख सचेतक समेत के उपस्थिति में आइ बैसल नियमावली मस्यौदा समिति के बैसार में सेहो कांग्रेस अड़ान यथावत लेलाक बाद सहमति जुटा नहि सकल अछि। जनताले चुनेको जनप्रतिनिधि जनताको हैसियतमा बस्नुपर्छ। अझ जनतालाई चाहिँ साँच्चै नै शासकको रूपबाट हुने त कोसिस गरे होइन नि। जनतालाई चाहिँ एकैचोटि लगेर चाहिँ के गर्यो भने चाहिँ त्यसलाई कानुन लाग्ने। अनि जनप्रतिनिधि जसले जनताले चुनेर पठाएको विशेष अधिकार हुन्छन् भनेको छ नि, भने विशेष अधिकार केही ठाउँमा लगाउन सकिएला, तर अपराधै गर्ने अपराधीलाई त त्यो कुरा त लागू गर्न मिलेन नि। अपराधीलाई पनि त्यही फेरि विशेष अधिकारको कुरा लगायो भने त देश कहाँबाट कहाँ पुग्छ। एम्हर समिति सदस्य रामवीर मानन्धर जनप्रतिनिधि जनता के हैसियत में रहल जेबाक मान्यता रहला सँ फौजदारी मुद्दा लागल सांसद सबके तत्काल निलंबन कयल जेबाक व्यवस्था राखब आवश्यक रहल जिकिर केने छलनि। धाराको 237 को शीर्षक के हो भन्दा संसद पक्राउको जानकारी दिने जानकारी पाइसकेको जानकारीलाई व्यवस्थित हामीले 3 धारामा गरिसक्यौँ। अब चौथो धारा राखेर नयाँ विवादमा प्रवेश गर्न हुँदैन। गर्ने आवश्यकता हो भने त्यसलाई नयाँ कानुन संशोधन गर्नु पर्यो, त्यो छुट्टै प्रक्रिया छ। कानुनमा व्यवस्था गरौँ। अहिले भनेकै छ सङ्घीय कानुन अनुसार हुने व्यवस्था यथावत राखी सूचना दिने कुरा मात्रलाई धारा 237 ले डिमान्ड गरेको छ। बस, त्यसकारण यो धेरै प्रवेश गर्दा धेरै विवाद आउन थाले। अहिले साथीहरूले धेरै के कुरा राखे थाहा छ, यो राजनीतिक दृष्टिकोणले कतै ल्याइएको त होइन भन्ने आशंका त आयो नि। ऐसे पहले 2070 आ 2073 सालक नियमावली में फौजदारी मुद्दा लागल सांसद सबके अदालत पूर्व पक्ष के लेल थोना में भेजने अवस्था में सांसद पद से स्वतः निलंबन हेबाक व्यवस्था कयल गेल छल। प्रतिनिधि सभाक समिति सभक संख्या के विषय में सेहो समिति सदस्य सब बीच सहमति जुटा नहीं सकल अछि। सहमति नहीं भेला बाद शुक्र दिन सभामुख दलक शीर्ष नेता संगे एहि विषय में परामर्श करता। नेपाल पुलिसक प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनाल चंदा आतंक समाप्त करबाक बतौलनि अछि। नेपाल चैम्बर ऑफ कॉमर्स आइ राजधानी में आयोजना केने कार्यक्रम में ओ उद्योग व्यापारी ऊपर होबयवला अनावश्यक दबाव, दुर्व्यवहार आ चंदा आतंक समाप्त करबाक बतौलनि अछि। ओ गुंडागर्दी उद्योग व्यापारी सबके समस्या देनिहार वाला सबके कानून बमोजिब कार्यवाही करबाक प्रतिबद्धता जनौलनि। कसैका डकैती, कसैका चोरी, चोरी त पेटी क्राइम छ, इकोनोमी उसले पनि अनेक कुरा छ यहाँनिर, यो सबै कुरा मैले तलाउँछु भन्ने ठाउँमा पनि त्यो त्यो भन्न ऊ छैन। तर जुन पुलिसले गर्ने प्राइमरी टास्कका विषयमा प्रायोरिटी गरेर राख्नुपर्ने कुराहरूको विषयमा किञ्चित कुनै कसर बाँकी नराखी काम गरिन्छ। त्यसका लागि स्पष्ट रूपमा निर्देशन पनि भएको छ। म आफै पनि त्यसको लागि चाहिँ कुनै पनि दुःख दुष अपराधीबाट आयो त्यस्ता कुराहरू, चाहे त्यो दलालीको रूपमा होस्, चाहे गुन्डागर्दीको रूपमा होस्, चाहे कुनै एक्सटर्सनको रूपमा, टेलिफोनिक कन्भर्सेसनमा होस्, चाहे कुनै पर्चा पम्पलेटको रूपमा होस्, चाहे कुनै पोलिटिकल उसमा लिएर आओस्, चाहे कुनै पनि संस्थाको लिएर आओस्, कुनै पनि हालतमा म कम्प्रोमाइज नगरिकन यहाँलाई रिजल्ट दिन्छु। त्यो दिन्छौँ हामी, म लगायत नेपाल पुलिसहरू लगायत हामी सुरक्षा निकायसँग, अरू निकायहरूसँग पनि कोअर्डिनेसन राखेर स्थानीय प्रशासनसँग र प्रदेशको संरचनामा समेत जहाँ जहाँ राख्नुपर्ने हो कोअर्डिनेसन राखेर गृह मन्त्रालयले राखेको कुरामा दृढताका साथ अगाडि बढ्छ। जानकारी भन्नु र हामीलाई लागेको सोच। नेपाल चेम्बर अफ कमर्स के अध्यक्ष राजेश काजी श्रेष्ठ बिना रोकटोक व्यापार व्यवसाय कर पावक के अधिकार सुनिश्चित कर आग्रह कयलनि। कार्यक्रम में नेपाल चेम्बर के पदाधिकारी एवं कार्य समिति सदस्य सब संगे नेपाल मदिरा व्यवसाय महासंघ, खुदरा व्यवसायी संघ, पर्यटन तथा उद्योगी व्यवसायी सबक सहभागिता छलनि। लैंगिक हिंसा आ बलात्कारक घटना बढ़ला के बाद न्यूनीकरण के लेल विशेष अभियान शुरू भेल अछि। एहि क्रम में आइ सप्तरीक राजविराज में राष्ट्रपति महिला उत्थान कार्यक्रम अंतर्गत स्थानीय तह के जनप्रतिनिधि सभक लेल महिला सशक्तिकरण तथा लैंगिक हिंसा निवारण संबंधी अभिमुखीकरण कार्यक्रम शुरू भेल अछि। महिला हिंसा घटना से समाज में भयावह स्थिति सिर्जना हैत त्या न्यूनीकरण के लेल सप्तरी से अभियान शुरू कयल गेल महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्रालय के महिला तथा बाल बालिका विभागक निर्देशक शान्ता भट्टराई बतौली अछि। सप्तरी से शुरू भेल अभिमुखीकरण कार्यक्रम महोत्तरी, रौतहट, बारा, सर्लाही, काठमाडौँ सहित विभिन्न स्थान में संचालन हेबाक जानकारी देल गेल अछि। लगायतका महिलामाथिका विभिन्न किसिमका विभेद र हिंसा चाहिँ धेरै छन् यहाँ। सायद हामीले भन्दा यहाँहरूले दिन प्रतिदिन यी कुराहरू भोग्नु भएको छ। अब यो कुराहरूलाई कसरी समाधान गर्ने, एक किसिमको संरचनामा हामीले आजसम्म काम गर्दै आएका थियौँ। जब स्थानीय तह, प्रदेश सरकार र केन्द्रीय सरकारको नयाँ निर्वाचन भएर नयाँ पदाधिकारीहरू, जनप्रतिनिधिहरू आइसकेको सन्दर्भमा पहिला भइरहेको कार्यक्रम एक किसिमले ब्रेक भएको छ र नयाँ तरिकाले अहिले हामीले जानुपर्ने अवस्था छ। कार्यक्रम में महिला बाल बालिका, ज्येष्ठ नागरिक तथा समाज कल्याण संसदीय समिति पूर्व सभापति रंजू झा बढ़ि रहल बलात्कारक घटना, असामाजिक हिंसा विरुद्ध चेतना जगाब आ अपराधी के कड़ा सजाय दियाब कार्यक्रम अभियान के रूप में संचालन कयल गेल बतौने छली। कते महिला के हिंसा नहीं भेल छै तैयो पुरुष पीड़ित भेल छै, किया? तो ओकरा बदनाम करे के छै, ओकरा फसबै के छै। सही तथ्य बाहर नहीं आबै छै। सही तथ्य बाहर आने के लेल सेहो पत्रकार साथी सबसे हमर अनुरोध छै। एखनका दिनमे बहुत किसिम के कारण ऋषि विष आदमी के फंसा देल जाइ छै, पार्टीगत रूपमे फंसा देल जाइ छै, से नहीं हुए। जे पीड़क छियै ओकरा सजाय भेटैके चाही, जे पीड़ित छियै ओकरा न्याय भेटैके चाही। हम तऽ एकटा कानूनके विद्यार्थी छियै, हम तऽ न्याय संगत गप करबे करबै। आओर हमर कहैके मतलब ई छै, जखन हमर ओ कहलथि साथी शान्ताजी जे भारतमे एकटा कानून बना रहल छै, बना नहि रहल छै, पास कए देलकैए, फाँसीके सजाय देल जेतै यदि बालिकाके बलात्कार केओ अपराधी करतै तऽ। लेकिन हमरा एहिठाम ई कानून नहि बनतै, हम सेहो कहै छी, अपना एहिठाम ई कानून नहि बनि सकै छै। अपन संविधान फाँसीके सजाय दैके लेल अपन संविधान कहियो नहि देलकै, ताहि दुआरे एखनका प्रमुख जिला अधिकारी भागीरथ पाण्डे विशेष कऽ ग्रामीण क्षेत्र में बहुविवाह, बाल विवाह, दहेज, डाइन, बलात्कार सहित घटना एखनो रहल प्रति चिंता व्यक्त करैत हिंसा रहित समाज निर्माणक लेल सबसँ योगदान देल जेबाक धारणा रखने छलनि। कार्यक्रम में जिला समन्वय समितिक प्रमुख प्रभाकर यादव, प्रमुख महिला विकास अधिकृत चंद्रकला श्रेष्ठ सहित सेहो महिला हिंसा न्यूनीकरण के विषय में सुझाव देने छलनि। दू दिनक कार्यक्रम में सप्तरी के 18टा स्थानीय तह के जनप्रतिनिधि, सुरक्षाकर्मी, अधिकारकर्मी सभक सहभागिता अछि। 2 सप्ताह पहिने जरल ट्रांसफार्मर मरम्मत नहि भेला सँ सप्तरी के महदेवा गाउँपालिका 2 कजौली टोल के 200 परिवार विद्युत सेवा से वंचित अछि। कजौली के विद्युत आपूर्ति के लेल राखल गेल 50 केवीए के ट्रांसफार्मर अत्याधिक लोड के कारण जरि गेल छैक। 2 सप्ताह बीतला बादो ट्रांसफार्मर मरम्मत नहि भेला सँ अन्हारे में रह पड़ि रहल स्थानीय विष्णुदेव यादव बतौलनि। विद्युत आपूर्ति बंद भेला के बाद कुटानी पिसानी लगायत में समेत समस्या बढ़ि गेनाइ संगहि विद्यार्थी के पढ़ाई सेहो प्रभावित भऽ रहल अछि। ट्रांसफार्मर मरम्मत के लेल नेपाल विद्युत प्राधिकरण वितरण केंद्र राजविराज में जानकारी करौला के बादो कोनो सुनवाई नहि भेल स्थानीय के उपराग छलनि। नेपाल पत्रकार महासंघक अध्यक्ष गोविन्द आचार्य प्रेस स्वतंत्रता में अंकुश लगेबाक खतरा बढ़ैत गेल धारणा रखलनि अछि। विश्व प्रेस स्वतंत्रता दिवस के संदर्भ में महासंघ आइ राजधानी में केने प्रभात फेरी बाद के सभा के संबोधन करैत अध्यक्ष आचार्य राज्य द्वारा स्वतंत्र प्रेस ऊपर अंकुश लगेबाक कोशिश भऽ रहल धारणा रखलनि अछि। संविधान में पूर्ण प्रेस स्वतंत्रता लिखलो पर व्यवहार में एखनो प्रेस स्वतंत्रता नहीं देखाबऽ में आबि रहल कहैत ओ प्रेस स्वतंत्रताक पक्ष में एकताबद्ध होबऽ सबके में आह्वान केलनि अछि। राज्य नीतिगत रूप में कानून बनाकऽ प्रेस स्वतंत्रता समाप्त करबाक कोशिश कर रहल दावी समेत ओ केने छलनि। अगिलका भादो सँ कार्यान्वयन में अयबाक फौजदारी संहिता में पत्रकार कोनो विषय में लिखला पर ओकरा विरुद्ध मुद्दा लगेबाक, जेल भेजबाक आ लाखों रुपया जरिमाना करेबाक धरि के प्रावधान राखल गेल कहैत ओ स्वतंत्र प्रेस ऊपर नीतिगत रूप में अंकुश लगेबाक कदम विरुद्ध एकजुट होबऽ स्वतंत्र प्रेस के पक्षधर सबके आह्वान केलनि अछि। सार्वजनिक गरिदिनु हुनका लागि विशेष गरेर नेपाल कार्यक्रमलाई समापन सहित आफ्नो शाखाप्रति ठूलो खतरा हामीले देखिरहेका छौँ। नीतिगत रूपमै नीति बनाएर कानुन बनाएर प्रेस स्वतन्त्रतामाथि हनन गर्ने कोसिसहरू भइरहेका छन् र पछिल्लो उदाहरण फौजदारी संहिता आगामी भदौ 1 गतेदेखि लागू हुन गइरहेको फौजदारी संहितामा पत्रकारले कुनै विषयमा लेख्यो भने लेखेको विषयमा सिधै फौजदारी मुद्दा लगाउने प्रावधान राखिएको छ र थुप्रै पत्रकारलाई जेल हाल्ने र लाखौँ रुपियाँसम्म जरिवाना गर्ने सम्मका प्रावधानहरूले प्रेस स्वतन्त्रतालाई गम्भीर रूपमा चाहिँ हनन गर्ने खतरा अहिले देखिसकेको छ। यसका विरुद्ध सम्पूर्ण प्रेस स्वतन्त्रताका अनुयायीहरू, पत्रकार महासङ्घका सबै तह र तबकाका निकायहरू एकताबद्ध भएर अघि बढ्नुपर्ने आवश्यकता देखिएको छ। महासंघक अध्यक्ष आचार्य पत्रकारिता पेशा के जिम्मेवार आ मर्यादित बनाओल जेबाक में सेहो जोर देलनि। विश्व प्रेस स्वतंत्रता दिवस के संदर्भ में महासंघ प्रेस स्वतंत्रता आ पत्रकार सुरक्षा वार्षिक प्रतिवेदन सार्वजनिक केलक अछि। प्रतिवेदन में 2074 साल में देशभरि स्वतंत्र प्रेस आ पत्रकारों पर भेल दुर्व्यवहार के घटना सबके समावेश कयल गेल अछि। सन् 1993 से विश्वभरि में 3 के दिन विश्व प्रेस स्वतंत्रता दिवस मनाओल जाइत अछि। एम्हर विश्व प्रेस स्वतंत्रता दिवस के अवसर में नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखा समेत प्रभात फेरी निकालने छल। शाखा के अध्यक्ष अनिल कुमार मिश्र के नेतृत्व में भिनसर जानकी मंदिर से निकलल प्रभात फेरी जनक चौक, रामचौक सहितक स्थान परिक्रमा केने छल। प्रभात फेरी में वरिष्ठ पत्रकार एवं प्रेस स्वतंत्रता सेनानी राजेश्वर नेपाली, अशोक रौनियार, वरिष्ठ पत्रकार शीतल शाह, शाखाक पदाधिकारी सदस्य लोकनि सहित संचारकर्मी सभक सहभागिता छलनि। वर्षा आ सहकालक देवता रातो मच्छिन्द्र नाथ के रथ तानबाक लेल वैशाख 27 गते शुभ साइत निकालल गेल अछि। ललितपुरक पुलचौक से तानल गेल मच्छिन्द्रनाथ के रथ के एखन लगन खेल में राखल गेल अछि। लगन खेल सजावला खेल रथ तनबाक लेल विशेष विधिपूर्वक शुभ साइत देखबाक परंपरा अनुसार ज्योतिषी सब आइ भिनसर शुभ साइत देखलक अछि। वैशाख महीनाक शुक्ल पक्ष प्रतिपदा से भऽ कऽ अखार शुक्ल चौठी धरि मनाओल जायवला ई रथ यात्रा एहिबेर जेठ में मलमास पड़ला छोट अवधि भीतर समाप्त करऽ पड़बाक लेल शुभ साइत देखल गेल ज्योतिषी कृति किरण जोशी जानकारी देलनि अछि। पुलचौक से शुरू भेल रथ यात्राक पहिल दिन रथ के नौटोल पहुँचाओल जायत। तकरा बाद महापाल, मंगल बाजार, सुंधारा, महाबौद्ध, थैना, टंगल होइत रथ के तथी टोल पहुँचाओल जायत। परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली दक्षिण आ उत्तर कोरिया बाहरी मध्यस्थता बेगर शांति प्रक्रिया में प्रवेश केनाइ विश्व इतिहास में महत्वपूर्ण बात रहल धारणा रखने अछि। दू कोरियाली राष्ट्र बीच के शांति वार्ताक स्वागत तथा ऐक्यबद्धता जनाब आइ काठमांडू में भेल कार्यक्रम में परराष्ट्र मंत्री गेवाली दू कोरियाली देश अपने शांति प्रक्रियाक रास्ता छनौट केनाइ महत्वपूर्ण बात भेल बतौलनि। वो दू देश बीच के शांति शिखर वार्ता ई देश के नागरिक के लेल मात्र नहि विश्व भरि के लेल शांति संदेश रहल धारणा रखने छलनि। एकचोटि विश्व निकै सशङ्कित पनि भयो, साँच्चै कतै त्यहीबाट न्युक्लियर वार सुरु हुने त होइन भनेर। त यस ब्याकड्रपमा अहिले जे प्रगति भएको छ दुवै देशका नेताहरूको अगुवाईमा दुवै देशका जनताको भावनालाई प्रतिनिधित्व गर्दै उहाँहरूले जुन शान्ति प्रक्रिया सुरु गर्नुभएको छ त्यो निकै महत्त्वपूर्ण छ। बिना कुनै बाह्य मध्यस्थता या बिना कुनै बाह्य इन्टरफेरेन्स उहाँहरूले आफ्नै ढङ्गले यसको सुरुवात गर्नुभएको छ। उहाँहरूको डिक्लेरेसनमा पनि भनिएको छ कोरियाली जनतालाई आफ्नै खुट्टामा उभिएर आफ्नो बारेमा, आफ्नो भविष्यको बारेमा फैसला गर्ने अधिकार छ। यो चाहिँ साह्रै महत्त्वपूर्ण कुरा हो र उहाँहरूको त्यो आफै शान्तिपूर्ण ढङ्गले अगाडि बढ्ने, एकीकृत हुने र आफ्नो भविष्य रोज्ने उहाँहरूको जुन इच्छा छ, जुन सङ्कल्प छ, त्यसलाई सहयोग पुर्याउनु सबै देशहरूको र शान्तिप्रेमी सबै विश्व मानव समुदायकै कर्तव्य हो भन्ने म ठान्दछु। ओ दू कोरियाली राष्ट्रबीच टिकाउ शान्ति कायम करैत एकीकरण के लेल शुभकामना सेहो देलनि। नेपाल ट्रेड यूनियन महासंघ श्रम ऐन के कार्यान्वयन कर सरकार संग माग केलक अछि। सातम राष्ट्रीय महाधिवेशन से चयन भेल महासंघक नया नेतृत्व आइ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के भेट कर श्रम ऐन के व्यवहार में कार्यान्वयन कर माग केलक अछि। बालुवाटार स्थित प्रधानमंत्री के सरकारी निवास में भेल भेटघाट में महासंघ श्रम के मर्यादित बनाकर न्यूनतम पारिश्रमिक वृद्धि तथा सामाजिक सुरक्षा के गारंटी आ श्रम ऐन के अक्षर से कार्यान्वयन कराबक माग केलक अछि। संघीय सरकारक नीति तथा कार्यक्रम में सेहो श्रम आ श्रमिक के अधिकारक विषय में संबोधन कर सेहो महासंघ प्रधानमंत्री के ध्यान आकर्षण करौने छल। विद्यमान कानुनमा रहेका बुँदाहरूको सन्दर्भमा संस्मरण गरायौँ र अबको सरकारको नीति तथा कार्यक्रममा श्रमिकहरूका सन्दर्भमा पनि उल्लेख भएर सकारात्मक कुराहरू आओस् भन्ने कुरा अनुरोध गर्छु। भर्खरै नयाँ श्रम ऐन आएको छ, त्यो श्रम ऐनलाई चाहिँ अहिले चाहिँ व्यवहारमा कार्यान्वयन गर्ने कुरा नै हामीले ठानेका छौँ। सामाजिक सुरक्षा कोषको व्यवहारमा चाहिँ लागू भइरहेको छैन, त्यो लागू गर्ने कुरा। अहिले यो वर्ष चाहिँ हाम्रो चाहिँ न्यूनतम वेतन नयाँ निर्धारण गर्ने वर्ष हो। त्यो न्यूनतम वेतन बोर्ड मार्फत चाहिँ नयाँ न्यूनतम वेतन लाई चाहिँ अब अगाडि बढाउने नै कुरा हो। मर्यादित खालको चाहिँ अब पारिश्रमिकको व्यवस्था गर्ने। प्रधानमन्त्री अब कोनो माग पूरा कराब आन्दोलन कर नै परत आश्वासन अपना सबके देने महासंघक अध्यक्ष विनोद श्रेष्ठ जानकारी दिलनि। सरकार आबयवला बजट में किछु मुख्य सामान आयात में रोक लगेबाक तैयारी केलक अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ आय के अंतर्क्रिया में अर्थ मंत्रालय के राजस्व तरफ सचिव शिशिर कुमार ढुंगाना विदेश से नियमित आयात हेबाक किछु मुख्य माल सामान के आयात में रोक लगेबाक तैयारी भ रहल खुलासा केलनि अछि। व्यवसायी सब किछु सामान अत्याधिक आयात कयल गेला से नेपाली उद्योग प्रतिस्पर्धा कर नहि सकल, बाजार मूल्य बिगड़ल उपराग करैत आयल अछि। कार्यक्रम में सचिव ढुंगाना आबयवला बजट उत्पादन क्षेत्र के बढ़ावा देबाक उद्देश्य से अयबाक कहैत देश के विदेशी सस्ता सामान डंपिंग साइड होबय नहि देब, आयात प्रतिस्थापन करैत किछु निश्चित सामान में रोक लगेबाक बतौलनि। अब आजको कार्यक्रम किन राख्नु? होला जस्तो मलाई लाग्दैन। फ्लोर ओपन गर्छु। तर अब अबको दृष्टिकोण भनेको उत्पादनमा आधारित भएको दृष्टिकोण हो र अर्थतन्त्र उत्पादनमा आधारित भएर अगाडि बढ्छ भन्ने मान्यतालाई आत्मसात गर्दै केही न केही नयाँ दृष्टिकोणहरू ल्याउने गरी हामी बजेट तर्जुमाको दौरानमा छौँ र त्यही कार्यक्रमहरू अगाडि बढाउँदैछौँ। इम्पोर्ट बेस्ड चाहिँ इकोनोमीलाई केही न केही ढङ्गबाट अलिकति नियन्त्रण गर्नुपर्छ कि भन्ने कुराहरू गर्दा हामी इम्पोर्ट ऱ्यासनलाइजेसन्स गर्नुपर्ने अवस्था हुन्छ कि भन्ने कुराको बिन्दुमा पनि पुगेका छौँ। त्यो अनुसारको गृहभार कार्य पनि गरिरहेछौँ। सबै अब नेपाल भनेको सस्तो गन्तव्य डम्पिङ गर्ने ठाउँ होइन भन्ने मान्यतालाई आत्मसात गरेर चाहे त्यो ट्यारिफ प्रोटेक्सनको माध्यमबाट वा चाहे अन्य प्रोटेक्सनको माध्यमबाट हामी त्यस्ता अवांछित वस्तुहरूको आप्रवाहलाई नियन्त्रण गर्ने प्रयासमा गरिरहेका छौँ। र यही सिलसिलामा चाहिँ हामी कुनै यस्तो बिन्दुहरूमा पुग्नेछौँ जसमा बिन्दुहरूमा कुनै वस्तुहरूमाथिको ऱ्यासनलाइज गर्ने अथवा क्वान्टिटेटिभ रेस्ट्रिक्सन लगाउनु पर्ने अवस्था आउन सक्छ भने त्यसका लागि पनि हामी तयार भएर हाम्रो गृह कार्य अगाडि बढेको छ। मैले यति मात्रै भने। धन्यवाद। नमस्कार, म इन्जिनियर ध्रुव थापा, नेपाल सिमेन्ट उत्पादक। आबवाला बजेट मार्फत सरकार कृषि, पर्यटन, ऊर्जा सहित प्राथमिकता क्षेत्र में लगानी बढ़ेनाई संगे उद्योग धंधा विकास आ प्रवर्धन कऽ स्वावलंबी आ आत्मनिर्भर अर्थतंत्र के आधार तैयार करबाक बतौलनि। अस्पतालक कारण होबयवला इन्फेक्शन के नियंत्रण करैत रोगी के गुणस्तरीय सेवा देबाक संबंध में परामर्श कर काठमांडू में हॉस्पिटल इन्फेक्शन प्रिवेंशन राष्ट्रीय सम्मेलन शुरू भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के सहयोग आ विभिन्न गैर सरकारी संघ संस्थाक सहकार्य में कयल गेल एक दिनक राष्ट्रीय सम्मेलन में विशेष कऽ अस्पतालक इन्फेक्शन के नियंत्रण केना करबाक विषय में परामर्श कयल गेल अछि। विदेशी विशेषज्ञ सहितक उपस्थिति रहल सम्मेलन प्राप्त राय सुझाव के आधार में अस्पताल इन्फेक्शन नीति के मस्यौदा बनेबाक आयोजक जनौलक अछि। आब इंटरनेशनल न्यूज। उत्तरी भारतीय राज्य में बुध के राति गर्दा सहितक अन्हर बिहार में पड़ि कऽ कमती में 100 गोटे से बेसी के मृत्यु भेल अछि। अन्हर बिहार के कारण ठाम ठाम में गाछ सब टूटि गेल छल। तहिना कतेको ठाम में घर तथा कार्यालय के देवाल सब समेत ढहि गेल छल। उत्तर प्रदेश आ राजस्थान राज्य में समेत सबसे बेसी क्षति भेल अछि। अन्हर बिहार में पड़ि कऽ 143 गोटे घायल भेल छनि। घायल तथा मृत्यु भेनिहारक संख्या और बढ़ सकबाक अनुमान कयल गेल अछि। उत्तर प्रदेश में 46 आ राजस्थान में 31 गोटे के मृत्यु भेल बताओल गेल अछि। तहिना किछु व्यक्ति हरा रहल अछि। उत्तर प्रदेश के आगरा जिला से ताजमहल जायवला रास्ता बेसी प्रभावित भेल अछि। ओहिठाम बेसी कऽ गाछ टूटला से नागरिक बेसी घायल भेल छलनि। ई दुनू राज्य के कमती में 75 जिला में अन्हर बिहार से बेसी क्षति भेल राजस्थानक प्रहरी प्रमुख जानकारी देलनि अछि। भारतक किछु स्थान अन्हर बिहार आ पानि के कारण प्रभावित बनल अछि। तहिना किछु स्थान के जनजीवन अत्याधिक गर्मी से प्रभावित बनल अछि। एहने अवस्था भारतक तेलंगाना राज्य के रहल अछि। तेलंगाना में अत्याधिक गर्मी के कारण जनजीवन कष्टकर बनल अछि। पछिलका समय तेलंगानाक तापक्रम 45 डिग्री सेल्सियस कटि गेल अछि। अत्याधिक गर्मी आ सूर्य के प्रकाश देह में पड़ऽ नहि देबऽ सर्वसाधारण माथ झाँपि कऽ चलऽ बाध्य भेल अछि। तेलंगानाक मौसम विभाग राज्य के कतेको स्थान के तापक्रम 45 डिग्री कटि चुकल जनौलक अछि। अत्याधिक गर्मी के कारण भारत में हरेक वर्ष सैकड़ों से बेसी के मृत्यु होइत आबि रहल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। काठमाडौँ में सोमदिन से नेपाल आइस अन फुटसल प्रतियोगिता हैत। नेपाल विज्ञापन संघ आइ पत्रकार सम्मेलन कऽ नेपाल आइस अन फुटसल प्रतियोगिता विषय में जानकारी करौलक अछि। सानेपा स्थित फील्ड फुटसल में 24 गते सोमदिन से 29 गते धरि चलबाक प्रतियोगिता में 32टा टीम सहभागिता रहत। प्रतियोगिता के विजेता 75,000 नगद, दोसर होबयवला के 50,000 आ तेसर होबयवला के 30,000 नगद सहित ट्रॉफी प्रदान कयल जायत। अंत में हेडलाइन से एक बेर फेर से। प्रदेश नंबर 2 के प्रदेश सभा में प्रमुख प्रतिपक्षी के भूमिका देव पड़बाक कांग्रेस के अडान यथावत, कांग्रेसक अवरोध के कारण बैसार स्थगित। प्रदेश सरकार जल्दी पूर्णता पेबाक राजपा अध्यक्ष मंडल के सदस्य महतो के दावी, मोदी के स्वागत में कोनो कसर बाकी नहीं राखब प्रतिबद्धता। मोदी के भ्रमण के ध्यान में राखकर जनकपुर में तैयारी तीव्र, मुख्यमंत्री, मंत्री आ सांसद सहित तक जानकी मंदिर से 12 बीघा के सड़क सफाई में व्यस्त। मोदी के जनकपुर भ्रमण के दिन प्रदेश नंबर 2 में सार्वजनिक छुट्टी देबाक प्रदेश सरकारक निर्णय, स्वागत के लेल जनकपुर आब सब संगे आह्वान। आ भारतक विभिन्न स्थान में अन्हर बिहार के प्रकोप, उत्तर भारत में 100 से बेसी लोग के मृत्यु। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।